मन करे सिलावट पे लोढ़ा से आ कुछ दी जवानी राजऊ आ कवन सौतिन संगे काट तारा चानी तू खा के बकर खानी राजऊ कवन सौतिन संगे काट तारा चानी तू खा के बकर खानी राजऊ। ये पाव रोटी ल लिया, ये कुरकुरे वाला बिस्कुट लिया, पाव रोटी लिया ये। ये रुकू रुकू रुकू, पापा बिस्कुट बेचै छियै? पापा है, पाव रोटी है, बकर खानी है, ओहिके बाद कटुआ बिस्कुट सेहो है। ए, बिरनी लऽ के एलियै। बिरनी इधर उधर तऽ घूमिते रहै है। कन अहाँ लेबै कोन से बतैयौ। लेबै। देखियौ एहिमे लरमो पापा है, गरमो पापा है। हाँ। हाँ, जेहन लेबै तेहन। खास कऽ के जे है हम ऑपरेशन वाली महिला सबके ज्यादे ऑर्डर करै छियै, जकरा ऑपरेशन होल पेट खोल के बच्चा नहि होइ है। हाँ। तेकरा लिए हम पाव रोटी दै छियै, दूध में गोरि गोरि के भिजा भिजा के खाइ है। आ जेकरा नया नया बियाह भेल रहै छै तकरा? ओकरो लिए है कन पाव रोटी। हाँ। हाँ, पानी में भिजावे वाला अलग है, दूध में भिजा के खाए वाला अलग है आ चाय में भिजा के खाए वाला अलग है। आ गंगा जल में? गंगा जल वाला नहीं। ना। गंगा जल पवित्र चीज भेलो ने, केना खेबै अहाँ? ठीके छै। लिया ना, कोन लेबै कन, जे पसंद करे के से पसंद कऽ लिअ। लाल चाय में डुबा के खाए वाला? हाँ हाँ। दहो ने। नीक देख के दिहा। ये तऽ खूंटा वाला छियो। हाँ, कटुआ भेलै ई। ई चाय में भिजाओ आ खाओ, अपनो खाओ, सैं के खियाओ, ससुर के खियाओ, गोतनी के खियाओ, दियादनी के खियाओ। ए, ससुरा हमरा पसंदे नहीं है, साये नहीं तो ससुराल की। की बात है, बड़ा उदास लगै छियै? अब तू बिस्कुट वाला छ तऽ की कहियो तोरा। की बात है, बड़ा उदास लगै छियै? नया नया बुझाय बियाहो भेल हन? 2 दिन भेल हमरा गौना के। 2 दिन? तऽ फेर कैला उदास छी? सएह से खुश नहि छियै? सएह तऽ हमरा बाबा के उम्र के छी आ हमर माय बाप बियाह कऽ देलक, बियाह कऽ देलक मजबूरी में, कऽ तऽ लेली, चलि अयली, लेकिन कोनो सुख नहि भेटैए। की कहू अहाँ से, अहाँ तऽ बिस्कुट वाला छी लेकिन अहाँके विचार नीक लागल हमरा। अहाँके माय बाप के आँखि में पट्टर बान्हल छलै, बुढ़बा सएह कऽ देलक आँय? आ बुढ़बो में- जुअनका सएह के अकाल छलै पड़ल। बुढ़बो में बाबा के उम्र के। बतैयौ तऽ। की कहू? दाँतो नहि होतै? छै, 3-4 गो बचल छै। बतैयौ, आँखि छल अहाँके बाबू मन सबके। नहि लगैया खैली घर में, 2 दिन में बुझाइया हम 2 साल से रहि रहल छी तेना, बुझली? अहाँ जे दुख सुनेली, अहाँके दुख सुनाबे सुनाबे तऽ बुझियौ हमरो पुराना याददाश्त जे हम जकरा भूलि गेल छली तकर हमरा याद आबि गेल। की भेल, अहाँ किया काने लगली? की कहू हम अपन दिल के बात, दुख देखू दुख भरी कहानी, हमरा साथ बहुत बड़ा घटना घटल है। जहन हम अहाँके अपना दिल के बात कहि देली, 2 दिन पहिने दुरागमन वाला बात भी कहि देली, इतना तक कहि देली कि हमर सैं जे छी हमरा बाबा के उम्र के छी, तऽ अहाँ कहि सकै छी कोनो बात नहि। रे आदमी एहन आदमी के दिल के तसल्ली के समझे छी, कहू ने। की कहू? हाँ। बड़ नीक से हम बियाह केने रही, धूमधाम से, देवता पितर के आराधि के। देखू अहाँके नसीब रहे। सुंदर, तते सुंदर हमर कनिया, बुझियौ इंदर के परी। हाँ। लेकिन हम की जाने गेले कि ओहन भऽ जेतै। की भेलै? एगो सोनपापड़ी वाला रोज आबै छलै सोनपापड़ी बेचै लए। हाँ। मौगी के चसकल कोनो सामान लऽ के आबै छलै, सोनपापड़ी खरीद लै छलै। 1 दिन भेलै, 2 दिन भेलै, 3 दिन भेलै, 4 दिन भेलै, मौगी पड़ैक गेलै सोनपापड़ी वाला संगे। हाँ। आ हम एक दिन चलि गेलै कतौ काज करै लए आ से बिस्कुट बेचै। धोचिया हमर सोनपापड़ी वाला संग उड़ैर गेलै। ये तहिया से हम काई काटि रहल छी। सुनू ने, आ ई बिस्कुट बेच रहल छी पापा आ तब बकर तऽ अहाँके हमर दुनू के प्रॉब्लम एके गो छी। हाँ। हमर चाय हमरा पसंद नहीं है बुढ़बा। हमर बहुत अहाँके धोछी चलि गेलै सोनपापड़ी वाला संगे, लेकिन हमर दुनू के दिन केना जेतै? हमरा ई घर में रह के मन पूरा नहीं मानब तऽ एगो बात कहू? कहू ना। हमरो शौख लगे है जे एगो फाटल पुरान भेट जाए हाँ। तऽ हम बुढ़ापा काटती। नसीब है तऽ अहाँके ने फाटल पुरान की एकदम कोरा मिलत अहाँके। नहि बुरा नहीं मानब तऽ एगो बात कहू? कहू ने। हम तऽ कहै छी कि अहाँ हमरा साथे चलू। अहाँ साथे? हाँ। इहो अहूँ के से पसंद नहीं है न। हमर बहू है ने उड़हर गेलै सोनपापड़ी वाला संग है। हाँ। अहाँ चलू हमरा साथे रहब, हम बिस्कुट बेच बेच के कमा के देब, अहाँ खायब। ठीके कहै छी, जतऽ सुख मिलतै ने तते रहैके चाही की। अहुना हमरा दिलके दर्द जे बुझली, हम अहाँके दिलके आइ से अहाँ हमर सएह सहोदरा, हम अहाँके बहुत सहोदरी छी। चलू ने। चलू ने तऽ। चलू। चलू। दुनियामे किछु नहि छै, जतऽ सुख शान्ति भेटै ने ओतहि रहऽके चाही। आउ ने, आउ ने, आउ साइकिल पाउ ने, इधर आउ, बैसू तऽ। एनी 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 आउ। आउ। एनी आउ ने, आउ बैसू, जल्दी बैसू। चलू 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 चलू, तऽ पकड़ू, तऽ पकड़ू। हाँ, चलू, भोगतै लू कबे हमर कनिया है। यो रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झट सन RMP Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। अरे हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई और बेल आइकन के भी दबा देबा। नमस्कार। हाँ।